आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिन हमरा सब हबक्कूकक पोथी तकर दोसर अध्याय 14 पद सँ लऽ कऽ 20 पद धरि देखब। तहन आउ आजुक अध्ययनक आरम्भ हमरा सब दोसर अध्याय के 14 पदक पढ़ि कऽ करब। किएक तऽ धरती यहोवाक महिमाक ज्ञान सँ एहन भरि जायत जेना समुद्र जल सँ भरि जाइत अछि। अहाँ देख सकैत छी एहि बातक हबक्कूकक पोथी 2 अध्याय तकर 14 पद में। ई तऽ बड दूरक दृष्टिकोण छल जे परमेश्वर एहि सबटा बात में सब ठाम भ्रमण कऽ रहल छथि। ई बात पूरा भऽ जेतैक जहन प्रभु यीशु मसीह पुनः घुरि कऽ एहि धरती पर दोसर बेर औताह। हमरा सब एहि बातक लेल देख सकलहुँ हेँ। अहाँ हमरा संगे देखियौक एहि बातक अहाँ देख सकैत छी ईसायाक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 9 पद में। तकरा बाद हमरा लोकनि प्रार्थना करब। हमर समस्त पवित्र पहाड़ पर नहि तऽ कोनो दुख हैत और नहि हानि करत, किएक तऽ धरती प्रभुक ज्ञान सँ एहन भरि जायत जेना जल समुद्र में भरल रहैत अछि। ईसायाक पोथी 11 अध्याय तकर 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आब हमरा सब एहिठाम एहि अध्याय के 15 पदक देखब। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा संगे देख सकैत छी। हाय ओकरा ऊपर जे अपन पड़ोसी के मदिरा पियाबैत छथि आर ओहिमे जहर मिला कऽ ओकरा मतवाला कऽ दैत छथि जे ओकरा ओ नंगटी देखैक। एहि बातक अहाँ देखलहुँ हबक्कूकक पोथी 2 अध्याय आ तकर 15 पद में। ई कने ओहि पियक्कड़पन सँ अलग अछि जाहि बातक हमरा सब पद 5 में देखने छलहुँ हेँ। ओ परमेश्वर कहैत छथि जे ओतऽ तऽ पी कऽ मतवाला भऽ गेल छथि लोक, मुदा और एहिठाम ओ कहैत छथि जे हुनका ऊपर हाय जे अपन पड़ोसीके पियाबैत छथि ओ हुनका एहि दुआरे पियाबैत छथि जाहिसँ ओ हुनका नंगटे देखैक। दुखक बात अछि, अर्थात दुखद कथा थिक जे ई दाख मधुक मदिरापन लोकक एहि बातक दिस अर्थात नैतिक पतनक दिस लऽ जाइत अछि आ हुनक जिनगीके हिला कऽ राखि दैत अछि। हमरा सब गोटेके एहि दिलासाके साथ अपन जिनगीके बितेबाक अछि कि प्रभु परमेश्वर हमरा सभक संगे छथि आ यीशुक दया हमरा सभक ऊपर होइत रहैत अछि। और एहि वस्तुक सेवन मनुखक अवस्थाके आ आत्मिक जिनगीके कमजोर कऽ दैत अछि आर मदिरा लोकक पाप करेबाक दिस लऽ जाइत अछि। आ महीनामे एहन लोक कऽ लैत छथि आ इएह काज मनुखक एहन काजक दिस लऽ जाइत अछि। मनुख मदिरा पी कऽ बेईमानी, झूठ आर तरह तरहक पाप अपना जिनगीसँ प्रकट करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। अर्थात मनुख प्रकट रूपे पाप केनाइ आरम्भ कऽ दैत छथि जहन ओ मदिरा पान आरम्भ कऽ दैत छथिन। आजुक युगमे पिनाइ एकटा बड्ड पैघ पापक जन्म दैत अछि। जाय सहयोगोमे हमरा लोकनि एहि बातक देख सकैत छी, ई सहयोगक दुनिया पापक दुनिया अछि। कने ध्यान दियौक, आजुक युगमे लोक बाजत कि अखन नव नैतिकताके जन्म भऽ गेल अछि आर नव सहयोगक साथ ई दुनिया चलैत अछि। ई नव सहयोग मनुखके पापक दिस लऽ जाइत अछि, किएक तऽ ओहिठाम मदिरा पीबाके कार्यक्रम होइत रहैत अछि। एहिठाम दक्षिणी जाहि ठाम हम एकठाम रहैत छलहुँ हेँ, एकटा अपन मित्रसँ गप कऽ रहल छलहुँ हेँ जे एकटा संगठनमे बड्ड पैघ लोग एहि बातक देखने छलाह। एहन किछु काज करतथि, अर्थात ई काजक रखने छलाह जे ओ देखैत जे लोक कतेक पियैत छथि। हुनका सभक नियुक्ति एहि दुआरे कयल गेल छलनि जे ओ अपन पत्नीसँ सेहो इएह गप करैत छलाह जे एहिठाम एहि कारणे कतेक लोक पाप करैत छथि। अर्थात लोक हुनका ढिल्ला दऽ दैत छनि आर ओ पिनाइ आरम्भ कऽ दैत छथि। अर्थात पियक्कड़पन लोकक काजक क्षमताके सेहो कम कऽ दैत अछि। ध्यान दियौक, पियक्कड़पन लोकक अर्थात मनुखके काज क्षमताके सेहो कम कऽ दैत अछि। मनुख ई नहि बुझैत छथि कि ओहि अवस्थाके दिस, अर्थात जतऽ मनुख एखन पीबाक कालमे छथि, हुनक अवस्था नीक नहि रहैत छनि। हमरा लोकनि जानैत छी कि प्रभुके छोड़ि कऽ आ दोसर कोनो गप मनुखके शान्तिक दिस नहि लऽ जा सकैछ। मुदा इएह एकटा कथा वएह अपन बातक कऽ रहल छथि वा अपन दिनक विधामे यह गप करैत छथि जे लोक बड्ड नीक विधानमे नहि जा रहल छथिन। पियक्कड़पनक कारणे पैघ पैघ गलत काज लोक कऽ लैत छथि। ध्यान दियौक, पियक्कड़पनक कारणे मनुख बड्ड पैघ पैघ गलत काज कऽ लैत छथि वा पैघ पैघ संस्था आ संगठनक अवस्था बड्ड खराब भऽ जाइत छनि। बहुत लोग पी कऽ गैर कानूनी काज सेहो केनाइ आरम्भ कऽ दैत छथि आर इएह अवस्था बेबीलोनक कमजोर कऽ देने रहैक। परमेश्वर हुनका सभक बजलाह, अहाँ तऽ पियक्कड़ लोकक संख्याके बढ़ा रहल छी, अहाँ खाली अपने नहि मुदा पियै छी, मुदा ओकरो पियाबैत छी जे पियऽ नहि चाहैत छथि। अर्थात पीबाक लेल हुनका सिखा दैत छनि जिनका कहियो पीबाक प्रति कोनो तरहक अभिरुचि नहि छलनि। और पुनः हम अहाँके एकटा आधिकारिक दिस लऽ जा रहलहुँ हेँ। एक आदमी आर हुनक अर्धांगिनी एक युवा लोकक संगे काज कऽ रहल छलाह। ओ सब केओ गोलियो ड्रग लैत छलखिन जे आजुक युगक एकटा चलन भऽ गेल अछि। अर्थात आजुके युगक संस्कृति लोक बना देने छथि। मुदा ओ पकड़ा गेल छलाह। ओ सब हमरा बजलाह जे एहिमे सँ बहुत युवा सब आबि कऽ अपना अपना हिसाबे नशाक पार्टीमे आबि कऽ काज करैत छलाह। आ जहन माता पिताके एहि बातक पता लगलनि जे हुनक धियापुता की कऽ रहल छथि तहन हुनका सभक बड्ड दुःख भेलनि। मुदा अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एकटा नव विधाक जन्म आजुक युगमे भऽ रहल अछि। हमरा सब किएक एहि तरहक दिस जा रहलहुँ हेँ, किएक एहि तरहक संगठनके बना रहलहुँ हेँ, तहन छोट लोक किएक नहि डग लैके। हमरा लोकनि देखैत छी कि आजुक युगमे नव नव तरहक संस्कृति उत्पन्न भऽ रहल अछि जाहिमे परमेश्वरक दया कृपा करना नहि अछि आ नहि ओहि तरहक संगठनके परमेश्वरसँ कोनो लेनाइ देनाइ छनि। हम तऽ बाजब जे माता पिता अपन धियापुताके ड्रगसँ रोकि सकैत छथि, अर्थात बहुत माय बाबू अपन धियापुताके ड्रगक दिस सेहो धकेल दैत छथि। पियक्कड़पन तहनो एहि बातक जे हमर राष्ट्रक सेहो नीचाँ कयल जा रहल अछि। प्रभुक मोहनदास कहैत छथिन कि एहि कारणे हमर राष्ट्रक अवस्था कमजोर भेल जा रहल अछि। हम जानैत छी कि जे आजुक युगमे एहि तरहक बात तऽ नहि होइत अछि, आओर हम जानैत छी जे एहि बातक बाजि कऽ अहाँ बहुत गर्म नहि भऽ जायब, मुदा हम नहि सोचैत छी जे हबक्कूक स्वयं बहुत बेसी नामी नहि छलाह। ओ निश्चित रूपेण बेबीलोनोके नहि बता सकैत छथि, नीचाँ ओ नहि कऽ सकैत छथि जाबे धरि परमेश्वर हुनका नीचाँ नहि कऽ देतनि। मुदा लोक गप एहि तरहसँ करैत छथि जे परमेश्वर व्यक्कड़पनके कहियो कोनो अवस्थामे ठीक नहि मानैत छथिन, मुदा एहि बातक कोनो स्थान ओ अपन जिनगीके नहि दैत छथिन। हमरो सभक जिनगीमे एहि तरहक अवस्था रहबाक जरूरत अछि। ध्यान दियौक, पियक्कड़पन बहुत प्रकारक अनैतिकताक दिस मनुक्खके लऽ जाइत अछि। अहाँ आदरक बदलामे अनादरसँ भरि जायब। अहाँ पी कऽ अपन नंगापनक प्रगट यहोवाक दहिना हाथक करबै, घुरि कऽ अहूँक दिस सेहो आयत आओर अहाँक वैभव पूर्णतः कलंकित भऽ जायत। एहि बातक अहाँ देख सकैत छी हबक्कूक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 16 पदमे। पियक्कड़पन बहुत प्रकारक अनैतिकताक दिस मनुक्खके लऽ जाइत अछि। इएह तलाकक दिस सेहो लऽ जाइत अछि आओर इएह घरक तोड़क दिस सेहो लऽ जाइत अछि आओर इएह बात जिनगीके पापक दिस सेहो लऽ जाइत अछि। हम अपना जिनगीमे एहि तरहक बहुत अनुभव कयलहुँ हेँ। प्रभुके एकटा महान दास अपन गवाहीमे बतौने छथि, खराब स्थान पर लोक ओहि कारणे जाइत छथि आओर मनुख पाप केनाइ आरम्भ कऽ दैत छथि। कारणे अयलहुँ हेँ, हम अपन सरकारी नौकरी गमेलहुँ हेँ आ अपन आदर सेहो गमेलहुँ हेँ। प्रभुके एकटा दास अपन जिनगीके गवाहीमे एहि बातक बाजैत छथि। आ हम तऽ इएह कहब जे ई बड्ड नीक छथि जे सब ई काज नहि करैत छथि। ओ अपन कमजोरीके लुका कऽ राखने छथि आ प्रभुके दऽ देने छथि कि प्रभु हमरा मजबूत करू जाहिसँ हम एहि तरहक अमलमे नहि पड़ी। आओर इएह बड्ड पैघ सत अछि। आर और सब गरीबक मदद करबाक लेल बड्ड पैघ पैघ गप कऽ रहल छथि। हँ, ई बात सेहो सत अछि जे ई सब पियक्कड़ छलाह आओर अपने करनीसँ अर्थात अपने स्थानसँ अपना समाजमे जे हुनका रहनि से ओ गमौलथि आ ओ महान गाछक दिस नहि जा सकलाह जतऽ हुनका जयबाक छलनि। अर्थात जिनगीके महान लक्ष्यक दिस ओ सब नहि जा सकलाह जतऽ हुनका सब गोटेके जयबाक रहनि। की हम अहाँसँ पूछब, अहाँक लगमे सरकारक प्रति आदर अछि कि नहि? जहन ई सबटा बात ओ एहि बातक कहत बा केओ अहाँ कहत तऽ अहाँ खिन्न भऽ जायब। अर्थात खुल्लम खुल्ला मनुख सरकारक शिकायत केनाइ आरम्भ कऽ दैत छथि। ओ कहैत छथि जे हमरा सभक आदर करियौक, हुनका सभक ऊपर नजर करियौक आर अहाँ मदद हुनका सभक पहुँचाबियौक। अहाँक प्रधान देख कऽ बड्ड शर्मिंदा भऽ जाइत छथि जँ अहाँ नीक काज नहि करैत छी, आर ओकर मोन सेहो बड्ड दुखी भऽ जाइत छनि। मुदा अहाँक नीक काज करबाक अछि जाहिसँ हुनका शर्मिंदा होबेके अवसर नहि भेटनि। यैह बात हुनक देशमे छनि, जाहि देशमे ओ रहैत छथि ओ बड्ड शर्मिंदित छथि। हमर मित्रवर हबक्कूक एहि बातक बरखों पहिने अभिव्यक्त कऽ देने छलाह, परमेश्वर कहैत छथि। अर्थात हबक्कूकके एहि बातक ज्ञान भऽ गेल छलनि आर ओहि बातक बरखों पहिने अभिव्यक्त कऽ देने रहथि जे एहि सबटा पापक कारणे ओ बेबीलोनक नीचाँ खसावल जा रहल छथि। परमेश्वर कदापि पापक संगे समझौता नहि करताह। ध्यान देब, परमेश्वर कोनो परिस्थितिमे पापक संगे समझौता नहि करतथि, किएक तऽ लबानोनमे अहाँक काल्हि उपद्रव आर ओतऽक पशु सभक ऊपर कयल गेल अहाँक उत्पात जाहिसँ ओ भयभीत भऽ गेल छलाह अहीँक ऊपर आयब, अर्थात अहीँक ऊपर आबि जायत। एहि तरहक मनुखक हत्या आर ओहि उपद्रवक कारणे होइत जे एहि देशक अर्थ अर्थात राजधानी आर एहिमे रहऽवला सब लोकक ऊपर कयल गेल छैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी हबक्कूक पोथी तकर 2 अध्याय और तकर 17 पदमे। एहिठाम ओ बता रहल छथि कि मनुखके बड्ड सावधान रहबाक जरूरत अछि। हिंसा सेहो एकटा एहन पाप अछि जे पियक्कड़पनक कारणे होइत अछि। अर्थात पियक्कड़पनक हर एकटा फल अछि हिंसाक पाप। ध्यान दियौक, पियक्कड़पनक आर एकटा नीक फल अछि हिंसाक पाप। अहाँ देखैत छी जे हर प्रकारक बुराइ पियक्कड़पनक कारणे होइत अछि आ ड्रग संस्कृति जन्म लऽ लैत अछि। आ एहि संस्कृतिमे जे पियक्कड़पन के इतिहासके हमरा लोकनि देखै छी जे बड़ जबरदस्त अछि, आर ओ थिक अनैतिकता, अर्थात हुनक स्वरूप अलग भऽ जाइत छनि। हमरा लोकनि देखै छी जहन मनुख पीनाइ आरम्भ कऽ दैत छथि, तलाक देबाक मानसिकता पियक्कड़पनक पापक कारणे लोकक जिनगीमे आबि जाइत अछि। आ जतेक प्रकारक पापक जन्म हमर देशमे भेल अछि, अर्थात जतेक पापक जन्म भेल अछि, ओहिमे पियक्कड़पनक स्थान वा जड़मे पियक्कड़पन आवश्यक अछि। आब जे पाँचम अभियोग परमेश्वरक छनि ओ सबसँ पैघ पापक बतलावल गेल अछि। पियक्कड़पनक कारणे जे 5टा अभियोग परमेश्वर लगौने छलनि तकरा हमरा लोकनि देखै छी। आब पाँचमके देखब। हमरा लोकनि देखै छी कि कासिदी सभक आकारक पूजन, खोदल आकारसँ की लाभ, देख कऽ बनबऽवला ओकर खोदने छथि आ फेरू झूठ सिखबऽवाली आर ढलल आकारमे किलामे देख कऽ ओहि सब ठाम ओ सब आकारक ऊपर ततेक भरोसा राखने छथि जे नहि बोलऽ, अर्थात जे नहि बाजि सकैत अछि आर जे निकम्मा ओहिठाम भऽ कऽ पड़ल रहैत अछि। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी हबक्कूक पोथी 2 अध्याय के 18 आर 19 पदमे। हमरा संगे अहाँ 19 पदक देखियौक। हाय उनका ऊपर जे काठसँ कहैत छथि, जागू, बड अनबुलता पाथरसँ जे उठि जाउ, किओ सिखौताह। देखियौक ओ सोना चानीमे मढ़ल छथि, मुदा ओहिमे आत्मा नहि छनि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी हबक्कूक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 19 पदमे। आब देखियौक जे पियक्कड़पन सबसँ पैघ पाप नहि अछि, मुदा सबसँ पैघ पाप आ आकारक आराधना अछि वा झूठ धर्म आकारक अध्ययनार्थमे अछि जे परिवर्तित भऽ जाइत अछि आर मनुख एहि बातक नहि सीखैत छथि। अहाँक बा हमरा बहुत बातक सीखबाक अछि भऽ जाइत, आर इएह तऽ समस्त पापसँ बढ़ि कऽ अछि। ओ अर्थात आकार आराधनाक पाप सबसँ घृणित पाप अछि। ध्यान दियौक, ओ पाप अर्थात आकारक आराधनाक अछि जे सबसँ घृणित पाप अछि, परमेश्वर बतौने छथि। न्यायक पोथीमे सरकारक विषयमे एकटा बड्ड महत्वपूर्ण सिद्धांत देवल गेल अछि आर एहि तरहक सिद्धांतक यशायाक भविष्यवाणीमे बड्ड नीकसँ सेहो बताओल गेल अछि। आ समस्त भविष्यवक्ता एहि सिद्धांतक विषयमे अपन अपन युगमे अपन अपन कालमे बतौने छथि। सिद्धांत ई छल, कोनो राष्ट्रक खसैमे 3 बातक कारगर होइत अछि। ध्यान दियौ, कोनो राष्ट्रक खसैमे 3 बात बड कारगर भऽ जाइत अछि। प्रथम बात अछि धार्मिक बुराइ, दोसर बात अछि नैतिकताक पतन आ तेसर सीढ़ी अछि जे राजनीतिक गड़बड़ी। ई सबटा एहन 3टा सिद्धांत अछि जे कोनो देशक खत्म कऽ दैत अछि, हुनक स्थितिके बहुत बेसी कमजोर कऽ दैत अछि। जाहि सिद्धांतमे गड़बड़ी औतैये राष्ट्रक पतन भऽ जाइत अछि आर सर्वदासँ यैह बात एहि धरती पर भेल अछि, अर्थात यैह बात भेल आयल अछि और एहि कारणे राष्ट्रक पतन भऽ जाइत अछि आर आरंभिक समस्या कहियोक नैतिक पतन नहि भऽ रहल छनि। मुख्य समस्या जे अछि जे ओ थिक जड़क समस्या छल, अर्थात मनुखक आत्मिक जिंदगीमे बहुत बेसी गड़बड़ी आबि गेल छनि जे सत्यक ऊपर आधारित नहि रहैत छथि आ सत्य आ जीवित परमेश्वरक ओ सब छोड़ि देने छथि आ हुनका छोड़ि कऽ दूर भऽ गेल छथि। और यह बात आजुक दिनमे हमरा राष्ट्रमे बा हमर बा अहाँके राष्ट्रमे भऽ रहल अछि बा भऽ गेल अछि। प्रभुक दास अपन राष्ट्रक विषयमे गप कऽ रहल छथि आर हम अपन राष्ट्रक विषयमे बता रहलहुँ हेँ। एक गोटे नहि मुदा बहुत गोटे राष्ट्रमे एहन छथि जे परमेश्वरक सिद्धान्तक ऊपर चलैमे विश्वास नहि राखैत छथिन। कोनो एहि हिसाबे लियौक, इतिहासक एकटा महान शिक्षक अपन अभिव्यक्तिमे एहि तरह लिखौने छथि। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि, अमीरीक समान वर्तमानमे विनाश भऽ रहल अछि कारणे ओ अपन समकालीन सामाजिक समस्याक ऊपर ध्यान नहि दऽ रहल छथि। लोकक नैतिक पतन भऽ रहल छनि, अर्थात हुनका सभक स्थिति बड़ खराब भेल जा रहल छनि। जे कहियो विश्व स्तरीय छल, जे विश्व विधामे तय छल, आरम्भिक बातक जानैत छलाह, इतिहासक प्रोफेसर छलाह, ओ कहलनि हमर युवा सबमे राष्ट्रीयताक भावना एहि अर्थमे अछि, मुदा जहने जहने हमरा सब आशा बढ़ल जा रहल अछि एहि भावनाक पतन भेल जा रहल अछि। कहक अर्थ ई भेल कि परमेश्वर जहन समृद्धिके दिस मनुके लऽ जाइत छनि, लोक परमेश्वरके बिसरा दैत छथि, सच्चा परमेश्वरसँ स्वयंके फरक कऽ लैत छथि। यह बात राष्ट्रीयताके भावनाके कमजोर कऽ दैत अछि आ राष्ट्र कमजोर भऽ जाइत अछि राष्ट्रके लोकक कारणे। प्रभुक दास कहैत छथि जे न्याय के विषयमे हमरा लोकनि एहि बातक देखने छी जे आम लोकक सन्मुखमे हमरा सब बड़ आशावादी बात गप करैत छी, मुदा आंतरिक अवस्था ई नहि अछि। किछु कहैत छथि जे द्वितीय विश्व युद्धक बाद लोक एहि विचारधाराक लगमे आबि गेल छलाह कि जे मरणशील मनुख संसारक समस्याक समाधान कऽ सकैत अछि, आर यह तऽ तस्वीर अछि जे ओ सब नहि कऽ सकलाह। ओ सब कहै छलखिन, ओ किस्सा कहलनि शंका करऽवला राष्ट्रके, और ई बात हमरो सावधान करैत अछि और मनक लगमे एहि बातक आबि कऽ घंटी बजा दैत छथि। एहिठाम जे सिद्धांतके बात अछि वो ई थिक कि जाहि सिद्धांतक हबकुक परमेश्वरक वचनमे पुनः अभिव्यक्त कयने छथि वो इएह थिक कि अहाँ वा हमरा अपन प्रभुके सान्निध्यमे बहुत मजबूतीके साथ रहबाक अछि। और एहि बातक हमरा सब बेबीलोनमे राष्ट्रमे पूरा होइत देखै छी। कोनो देशक गिरनाइ आकारक आराधनाक कारणे होइत अछि। ई आरम्भ होइत अछि किएक तऽ लोक जीवित आ सच्चा परमेश्वरसँ अपन मन फिरा नेने छथि, अर्थात फिरा कऽ राखि नेने छथि। हमरा सब बहुत बेर सोचैत छी जो आकारक आराधना आ प्रवर्तमान युगमे तकर की महत्व अछि। केओ देशमे आब एहिठामक आकारक मनुखक दण्डक बात नहि कऽ रहल छथि, मुदा ई बात सत्य नहि अछि। आजुक युगमे एहि बातक हमरा लोकनि देखै छी कि मनुख अव्यक्त भऽ कऽ आगाँ जा रहल छथि और हुनका हाथमे आशाके एकटा इजोत छनि जरल। आराधनाके अर्थ यह होइत अछि कि अपन हृदयसँ प्रभुके संगतिमे हुनक सान्निध्यमे स्वयंके मजबूत केनाइ, मुदा मनुख ई नहि कऽ रहल छथि। बहुत लोग व्यभिचारक कारणे बहुत पैघ पैघ अपराध कऽ लैत छथि। एक तऽ इएह भेल पाप आ दोसर जे करै छथि ओ महाघृणित पाप। बहुत लोग आनन्दित भऽ कऽ एहि बातक करै छथि, अर्थात पियक्कड़पनक अपन जिन्दगीमे अपनाबै छथि। आनन्द भयके बात हुनका आराधनाक लगमे बहुत कमजोर भऽ जाइत छनि। बहुत स्त्री अपना आपके कोनो पैघ आदमीके हाथमे सौंप दैत छथि जाहिसँ हुनका लगमे कोनो बातक कमी घटी नहि रहनि आ हुनको नाम बहुत भऽ जानि आ हुनको लोक टाका आबि जानि। बहुत स्त्री नामी अभिनिष्ठ बनबाक लेल ई काज करैत छथि। आब जँ अहाँ एहन कऽ रहल छी तऽ अहाँ सब किछु गमा रहलहुँ हेँ, अर्थात अपन परमेश्वरसँ अलग भऽ रहलहुँ हेँ। तकरा बाद ओ अपना आपके और सबसँ बढ़िकऽ अपना प्रभुके सङ्गे अहाँके अपन व्यक्तिगत सम्बन्धमे आगाँ लऽ जाइत छथि। ओतऽ जहन राखऽवला परमेश्वर थिकाह तहन अहाँ किएक एम्हर ओम्हर भऽ रहल छी? किएक तऽ अहाँक परमेश्वर अहाँक रक्षाके हेतु तैयार छथि। परमेश्वर कहै छथि, हम अहाँके बनौने छी, हम अहाँके सृष्टि कयलहुँ हेँ और हम अहाँके कहियो नहि छोड़ब। और अब हम अहाँके चाहैत छी। आ जहन मनुख अपन परमेश्वरसँ पाछाँ हटैत छथि तऽ ओ सबसँ खराब काज करैत छथि, अर्थात एहिसँ पैघ खराब काज आओर दोसर कोनो नहि अछि जहन मनुख अपन सृष्टिकर्तासँ जानि बुझि कऽ अलग भऽ जाइत छथि। और यह काज तक केओ कऽ सकैत छथि जिनका हृदयमे परमेश्वरक प्रति एको रत्ती नेह नहि छनि। मुदा प्रभु तऽ अपन पवित्र मन्दिरमे छथि आ समस्त पृथ्वी हुनका सन्मुखमे शान्त रहैक। हबक्कुक पोथी तकर 2 अध्याय तकर 20 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे देखियौ हबक्कुक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 20 पदके। मुदा प्रभु तऽ अपन पवित्र मन्दिरमे छथि आ समस्त पृथ्वी हुनका सन्मुखमे शान्त छनि। व्यक्तिगत रूपे हम ई विश्वास करैत छी जे ई बात भविष्यक दिनक दिस इशारा करैत अछि, जहन प्रभु यीशु मसीह एहि धरती पर पुनः औताह आ जहन ओ अपन सहस्राब्दीक राजक स्थापना करतथि आ विश्वासी लोकनि, भक्त लोकनि हुनका संगे आनन्द मनौताह। ओ मन्दिरमे एहिठाम एहि धरती पर रहताह, तहन सम्पूर्ण धरती हुनका सन्मुखमे शान्त रहतनि। समस्त प्रकारक हो हल्ला आर सब प्रकारक दुष्ट आवाज आ सब प्रकारक विरोधक आत्मा आ सब प्रकारक दुविधाक आत्मा समाप्त भऽ जेतैक, गायब भऽ जेतैक। ई सेहो एतबे जरूरी अछि। ई बात आजुक युगक लेल आ ओहि युगक लोकक लेल अछि जे मनुखक तकलीफमे अनैत अछि। हमरा लोकनि बुझि गेलहुँ हेँ कि प्रभुक संगे शान्तिके साथ रहबाक अछि। आब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।